विद्यापति सेवा संस्थान और अखिल भारतीय मिथिला संघ का संयुक्त तत्वाधान में आकाशवाणी दरभंगा के मुख्य द्वार पर देल जा रहा अछि आक्रोशपूर्ण धरना और प्रदर्शन। अधिकार कोना खलेबै, अरे मिथिला राज कोना। सरकार के दुरंगी नीति, केंद्रीय सरकार के आक्रोशपूर्ण नीति, जे हमर 50 साल 55 साल पहिने के आंदोलन, जाहिमे कॉमरेड भोगेन झा, हरिनाथ मिश्र, हुकुमदेव नारायण यादव, समस्त मिथिला के नेता, हम स्वयं बचपन में रही 1967 ईस्वी में समस्त मिथिलावासी हम सब 70 में 69 में एहि आकाशवाणी के स्थापना लेल जोर करते रही। आइ ओहि आकाशवाणी हमरा सबके सपोर्ट में छला ललित बाबू, केदार पांडे, संचार मंत्री सत्यनारायण सिंह जी, जे हमरा देने छला है सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन। I song and drama division एतऽ उठ कऽ टैग कऽ गेल पटना में, रांची में। आइ हम सब आंदोलन करते रहलहुँ, सामान घेरल राखल है सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन में। जे लड़ाई के लड़ैत लड़ैत हमरा सबके 74 75 76 में ई आकाशवाणी के स्थापना भेलै। राज दरभंगा जमीन देलकै और एकरा हमरा पहिले डायरेक्टर चतुर्भुज रहे, ओ एतऽ हमरा सबके आकाशवाणी के डायरेक्टर छला और फेर एकरा ट्रांसमीटर रविशंकर बढ़ौने छला। मैथिली के प्रसारण देल गेलै, मैथिली के अधिकार। आइ ओहिके साजिश के तरफ केंद्र सरकार एहि केंद्र के आकाशवाणी दरभंगा के ओ चाहै छै जे हम पटना दिल्ली में प्रसारण करी। हम भारत सरकार से निवेदन करबनि, हमर सांसद केलखिन हन, हमर अन्य राज्यसभा सदस्य संजय जी केलनि हन, अन्य सांसद लोकनि केलखिन हन, हुनका हम एतऽसँ धन्यवाद दै छियनि जे जे जते दूरी तक हमरा केलनि, हम धन्यवाद दै छियनि। से ई आकाशवाणी स्थापना भेल, ई तऽ भेलै मिथिलामे आ स्थापना भेलै तऽ मिथिलाके संस्कृति आओर अहाँ मिथिलाके भाषाके प्रसारके लेल। लेकिन एकरा शुरुएसँ जे एकटा कार्यक्रम होइ छै गाम घर, जाहिमे शुद्ध कऽ 1.5 घंटाके कार्यक्रममे मैथिलीए टा होइ छै, ओहिमे हिन्दीके घुसिया कऽ वार्ता देनाइ शुरू कऽ देलकै। एहि बातके विरोधमे जीवकांत जी एकटा पत्र देलखिन महानिदेशक आकाशवाणीके, और ओहि पत्रके उत्तर जे महानिदेशक आकाशवाणी देलखिन से 1983 के खिस्सा छै। 2 जून 1983 में स्वदेश मैथिली दैनिक निकलै छलैए, ओहिमे ई चीज पत्र अहाँके जीवकांत के, जे साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त छथि, स्वर्गीय छथि, आ महानिदेशक आकाशवाणी के उत्तर ओ 2 जून 1983 में स्वदेश मैथिली दैनिक में छपल छै। ताहिके बाद हुनकर एकटा पत्र आओर छपल छनि जे एहन स्थितिमे जेहन अपमानजनक भाषाके उपयोग केलथि महानिदेशक आकाशवाणी मैथिलीके लेल, हम आकाशवाणीके आब जायब कोना से हमरा अहाँके दिक्कत बुझाइए। और 3 जून के विद्यापति सेवा संस्थान के अध्यक्ष रहल छथि चंद्रनाथ मिश्र अमर, ओ कहलखिन आकाशवाणी में जे जायत से ऐंठ पात चाटब समान हैत। ई स्वदेश अखबार में छपल है 3 जून 1983 के, 4 जून 1983 के छपल है हुनकर भातिज मिहिर जी के, जे हम एकरा विरोध करै छी, हम आकाशवाणी में जायब। 5 जून के प्रदीप जी के छपल छनि पत्र जे 6 जून से हमर कार्यक्रम अइ, 6 जून के, तो हम अहाँके बहिष्कार करै छी मैथिली के सम्मान के लेल। हुनका संगे 13टा साहित्यकार एला और अंत में प्रदीप जी असगरे रहि गेला। 2004 में जखन अष्टम अनुसूची में भेलै तऽ प्रदीप जी फेरसँ कहलकनि आकाशवाणी के निदेशक हुनका डेरा पर गेल रहनि और कहलकनि जे अपने ज्वाइन कऽ लिअ, अष्टम अनुसूची में भऽ गेलै, सब चीज भऽ जेतै। कहलखिन ठीक छै। हुनका डेरा पर एगो इंटरव्यू लेलखिन, वएह अंतिम छनि। कहलखिन अहाँ जँ कहै छी तऽ ओ त्यागि देलनि। मने 21 वर्ष तक मैथिली के अपमान के लेल प्रदीप जी त्यागने रहला। दोसर घटना कहै छी जे मैथिलीके सङ्गे जे अपमान भेलै। हैया छथि अहाँके बुचरू पासवान, हैया छथि अहाँके श्रीमान हमर अध्यक्ष महोदय मिथिला संघ, हैया बूढ़ा भाई। हमसब भीमनाथ झाके नेतृत्वमे एतऽके निदेशक लग आयल रही। ख्याल हैत जे 5 मिनटके जेना रामायण, तुलसीदासके रामायण जेना दिल्ली स्टेशनसँ चलैए, जेना बंगला रामायण बंगला स्टेशनसँ चलैए, से एहिठामसँ मैथिली रामायण चंदा झाके 5 मिनटके प्रसारण भोरमे हुए। निदेशक कहलनि जे हमरा कलकत्तासँ स्वीकृति लेबऽ पड़त। ओ जते चिट्ठी पत्री केला, हम 6 महीना तक अबैत रहलहुँ। बात साफ भेलै जे ई रेडियो स्टेशन जहिया स्थापना भेलै तहिया इएह मानिके भेलै जे हिन्दीके रेडियो स्टेशन छै, कहियो ई मैथिलीके रेडियो स्टेशन रहबे नहि करै। तेँ ई स्वीकृति नहि भेटलै और अंतमे मैथिली हारि गेली। ई बात बजाबते हम अखबारमे देने रहियै सब बात। तऽ एहि स्थितिमे एतऽ लगातार मैथिलीके अपमान होइत रहलैए। हमरा लोकनि सुतल रहलहुँ हेँ, तऽ कहै छी जे अन्तोमे जगलहुँ तऽ जगलहुँ। मैथिलीके जाबत तक सम्मान वापसी नहि होय ताबत तक हमर सबके लड़ाइ चालू रहै। आओर हमरा सब सत्ताके डर दूटा चीजसँ होइ छै। एकटा चीज होइ छै जे नमहर आन्दोलन होइ, चाहे एहि लोकतंत्रमे वोट तंत्र छै, जँ वोटके डर हेतै, हमरा वोटसँ ओ हारि सकैए जीत सकैए, तखन डर हेतै। एहि दुनूमे हमरा लोकनि कमजोर छी, तैँ हमर आन्दोलन कमजोर अइ। हमरा लगैए जे बैजू बाबूके नेतृत्वमे आब ई आन्दोलन कमजोर नहि रहतै, तैँ मैथिली अपन सम्मान पौती। एहिके संग जय मिथिला, जय मैथिली, जय भारत, जय भारत। देखिए, ये आकाशवाणी दरभंगा का मिथिला का धरोहर है। इसको छोटी छोटी समाचार जो क्षेत्र में और जाती हैं, इससे बहुत सारा समाचार हम लोग को मिल पाता है। ये मिथिला में है और मिथिला का धरोहर है, तो मिथिला में ही रहना चाहिए, दरभंगा में ही रहना चाहिए। इसको अगर यहाँ से उठाने की कोशिश करेगा तो आज छोटा मोटा धरना था, इससे भी ज़्यादा जनसैलाब होगा और जो हम लोग धरना पे कंटिन्यू बैठे रहेंगे और इसको जब तक इसका निर्णय बदला ना जाएगा। और बदलने का हमने सरकार से भी अपील करेंगे कि ये दरभंगा का धरोहर दरभंगे में रहना चाहिए। अपना परिचय दीजिए। मैं दरभंगा सपना भारती, जिला अध्यक्ष महिला मोर्चा भाजपा।